देख रहल छी मिथिला माइक और हमरा संगे एकटा एहन शख्सियत छथि जिनकर मोबाइल नंबर हमरा लागैए कि मिथिलामे हवाई यात्रा करऽवला लगभग सब आदमीके, लगभग अधिकांश आदमीके, सब आदमी तऽ नहि कही लेकिन अधिकांश आदमीके फोनमे जरूर सेव हेतै। हमरा साथ छथि ओ जे पी एल कम्पनीके मालिक शंकर झा जी और हिनकासँ बात करबै। ई ऑनलाइनसँ सस्ता टिकट सेहो दै छथिन, तऽ की की दै छथिन, की की सेवा छै, ई सब कनि विस्तारसँ जे छै बुझऽके कोशिश कऽ रहल छियै। आ दरभंगामे कखनो काल जे छै दरभंगा एयरपोर्ट पहुँचऽके लेल टिकटके रेट बहुत महग भऽ जाइ छै, तऽ हिनको जे रेट जे छै तखन हिनको रेट वाला जे रेट छै से महग लागऽ लागै छै। तऽ ई बहुत सारा लोकके सेहो अथी रहै छै। या तऽ ओ मतलब एक दू बेर एहन भेलैए कि केओ ऑनलाइन देखलकै, फेर अहाँसँ पुछलक तऽ कहलकै यौ हुनको महग टिकट भेट रहल छै। तऽ इहो सब सवाल पुछबै। तऽ सबसँ पहिले अहाँके स्वागत अइ मिथिला माइक पर और कनि ओ जे पी एल कम्पनीके बारेमे बतबियौ इन शॉर्ट, ओहिके बाद जे छै से बाँकी मुद्दा पर बात करबै। सबसँ पहिले मिथिला माइक देखनिहार सब श्रोताके प्रणाम करै छी। किछु लोग जनैत हैब, आशुतोष जी कहलथि हँ, देखियौ अहाँके देखा दियौ, मोबाइलमे 10,546 कॉन्टैक्ट नंबर छै, एते सेव छै। यानी और बहुत सारा एहन नंबर हेतै जे सेव नहि हेतै, जाहिर सी बात। 5-7 हजार नहियो सेव। नहियो 5-7 हजार नहि, 50-60 हजार। 50-60। हँ, एते देखेलहुँ हँ कि आमतौर पर एते नंबर ककरो मोबाइल पर आमतौर पर नहि रहै छै। बहुत लोग हेतै, भऽ सकैए किनको लग नहि रहै छै। चूँकि मोबाइलेसँ काज भऽ रहल छै, ताहि दुआरे सब सब लग नंबर छै ने। दोसर गप, मैथिलीमे जते व्हाट्सएप ग्रुप छै सबमे कहने तऽ उचित नहि छै, लेकिन बहुतमे छियै, कमसँ कम 400 ग्रुपमे छियै। किछु अलगो नंबरसँ छियै, पर्सनलो नंबरसँ, ऑफिसोवला नंबरसँ। चूँकि दरभंगाके एखन हम सबसँ पैघ सेलर छियै, पटनामे दोसर तेसर स्थान अइ। आओर दरभंगाके जे भी केओ फ्रिक्वेंट ट्रेवलर छथिन ओ ओ जे पी एल जनैत हेथिन, चाहे ओ बॉम्बेमे रहथि, दिल्लीमे रहथि या बेंगलोरमे रहथि। बाँकी दोसर जगहके नाम एहि दुआरे नहि लेब कि ओतऽसँ डायरेक्ट फ्लाइट नहि चलै छै, तऽ हमर रीच ओतऽ भऽ सकै, हमर एक्सेसिबिलिटी ओतऽ नहि रहए। तऽ हम बता दी जे O J P L flights and holiday, जकरा हम आइसँ 6-7 साल पहिले शुरू केने रही, मई 2017मे शुरू केने रही। हालाँकि ओहिसँ पहिले हम जॉब करै छलहुँ हँ, तखनसँ चला रहल छी। हम सीरीज फेयरमे, जकरा एफ डी कहै छै, फिक्स डिपार्चर फेयर, ओ बेचै छियै मेनली, जे हम जाहि लए हम अहाँके दावा करै छियै जे हम 50% धरि छूट देब। ओ ओही टिकटमे सम्भव छै, ओ ऑनलाइन टिकटमे सम्भव नहि छै। ऑनलाइनमे कूपन देल जा सकैए, कोनो बैंकवला ऑफर देल जा सकैए, इएह सब देल जा सकैए। ई 50% धरि कहै छियै किएकि हमर रेट जे छै फिक्स छै। ऑनलाइन जे होइ छै प्रीमियम फेयर होइ छै, तऽ प्रीमियम तऽ कतबो जा सकैए, ओ डिपेंड करै छै जे कतेक टिकट ओहिमेसँ सेल आउट भेलै हँ, बाँकी रेस्ट जे छै ताहिमे बढ़ैत जेतै रेट। तऽ हम बता दी जे 50% दै छियै, ओ डिपार्चर सीरीज फेयर पर दै छियै। हालाँकि ऑनलाइन लेब तैयो हमर चूँकि जतेक एयरलाइंस छै सब हमर पार्टनर छथिन, तऽ पार्टनर छै तऽ पार्टनरके अलग रेट देल जाइ छै। आ किछु किछु हम बेसियो बुझै छियै, बहुत सारा एयरलाइंसमे हमर कलीग काज करै छथिन। चूँकि हम एहि लाइनसँ पढ़ाइ लिखाइ कयने छियै, तऽ हमर बहुत एहन सङ्गी छथिन जे एयरलाइंसमे काज करै छथिन, बाँकी सेल्स पर्सन होइ छै। अहाँके हम कहने छलहुँ हँ, पहिलेओ कहने छलहुँ हँ जे स्पाइसो जेटमे देखबै तऽ एखनो 37-38 लाख रुपैआ छै हमरा। तऽ ओ पोर्टलमे जहन पाइ रखै छी तऽ पाइ रखलासँ की होइ छै, तऽ अहाँके ओ रेट दै छै। देखै छी एतेक पाइ छै, नहि पाइ देबै तऽ लऽ लेत। तऽ जेना हम एखन प्रचार करै छियै तऽ बहुत सारा एजेंट हमरा कॉल करै छथिन, अहाँ लग रेट केना अइ? तऽ हालाँकि हुनका हम कहै नहि छियनि, हालाँकि बजनाइयो कोनो जरूरी नहि छै, लेकिन कहि दियै कि भाइ जहाँ रिलेशन होइ छै, अहाँ जेना केओ होलसेल सामान बेचै छथिन, केओ रिटेल बेचथिन, जाहिर सी बात छै होलसेलवला लए अलग रेट हेतै, ओकर ऑफर हेतै जे एतेक सेल करियौ तऽ एतेक देबै। तऽ हम की करै छियै, ओहीमे सँ अपन क्लाइंटके निकालि कऽ दै छियै। एखन हम किछु टिकट 3000मे बेचलियै दरभंगा दिल्ली, ओ हमहीँ टा बेच सकै छी, दोसर केओ नहि बेच सकैए। भऽ सकैए केओ हेतै, लेकिन दरभंगाके मे तऽ नहि छै, खास कऽ बिहारमे तऽ ओ नहि छै। आओर दोसर जगह ओ भऽ सकैए, आ भऽ सकैए तऽ ओ वेंडर हेतै, ओ बड़का वेंडर हेतै जे बी टू सी नहि करैत हेतै, या करबो करतै तऽ ऑफलाइन टिकट ओ बेचने ओकरा ककरो बसक बात नहि छै। ऑफलाइन टिकट लए बहुत मगजमारी छै। हम ऑफलाइन टिकट बेचै छी, ऑनलाइन नहि छै। कतेक लोक कहै छथिन, लेकिन ऑनलाइन नहि बेच सकै छी, कियाकि ओ जे डिस्काउंटेड सीरीज फेयर छै या एफ डी फेयर छै या बाँकी आओर लोग अलग तरीकासँ ओकरा ग्रुप फेयर किछु किछु कहै छथिन, ओ ऑनलाइन बेचनाइ सम्भव नहि छै। ऑनलाइन लीगलो नहि छै, नहि बेच सकै छी, कियाकि ओ ग्रुप फेयर रहै छै। तऽ हमर जे रेफरेंसमे हेथिन या कॉर्पोरेटमे हेथिन, हुनके टिकट ओ बेचल जा सकैए। चूँकि हम कहलहुँ 6 सालसँ काज करै छी, 7 सालसँ अपन कम्पनी चलबै छी, एहिसँ पहिलेओ काज करै छियै, तऽ हमर जे नेटवर्क छै ओहिमे सभ आदमीके हम कहि देने छियनि ई छै। बाँकी अहाँके हम देलहुँ तऽ अहूँ दोसरके कहलियै, तऽ एना माउथ मार्केटिंग कहियो होइ छै, फेसबुक मार्केटिंग होइ छै। आ मिथिलाके जतेक एग्जीबिशन होइ छै ओहिमे दिल्लीमे ज्यादातरमे जाइ छी, बम्बइयो जाइ छी, बेंगलोरो जाइ छी, आ फेरसँ कहि दै छी जे कोलकाता नहि जाइ छी, गुवाहाटी नहि जाइ छी, किएकि हमर क्लाइंट बेस ओतऽ नहि यऽ। हँ, हेतै तऽ ओतौ जायब। तऽ सस्ता टिकटके इएह कारण छै। एयरलाइंसके हम पार्टनर छी, हम खुद सीरीज फेयर उठबै छी। ओ मिथिलामे बी टू सी मे हमहीँ टा उठबै छियै, बाँकी आओर कोनो कम्पनी नहि छथिन जे एखन उठबै छथिन। आगाँ हेथिन तऽ ठीक छै। अहाँ मतलब अच्छा अहाँ हँ, एयरलाइंससँ डायरेक्टे उठ उठ हमहीँ उठबै छियै। आओर एक दूटा कम्पनी छथिन, लेकिन ओ बी टू सी मे नहि छथिन। बी टू सी मतलब बिजनेस टू कंज्यूमर, हम डायरेक्टे बेचै छियै। तऽ डायरेक्टो इहो एगो कारण छै सस्ता बेचैके, जे हम बीच कोनो मे कोनो हँ, डीलर बीचमे नहि केओ छै। केओ हँ, डीलर नहि छै, केओ हालाँकि किछु ब्रोकर किछु नहि। किछु किछु होइ छै, किएकि किछु किछु एजेंटो जुड़ल छै, तऽ होइ छै ओकर क्लाइंट छै, तब ओकर क्लाइंट छै तऽ ओकरा देलियै तऽ होइ छै। लेकिन हम जे मार्केटिंग करै छी, ओ अपना लए मार्केटिंग करै छियै, तऽ ओ डायरेक्ट बेनिफिट हम दै छियै। ओ 200 रुपैआ जे एजेंटके राखि कऽ देलियै, ओ क्लाइंटेके 200मे दऽ देलियै, चलू कोनो दिक्कत नहि छै। आ क्लाइंटके ई बेनिफिट छै जे ओ सालाना यदि यात्रा करै छथिन तऽ हुनका की छै, तऽ मानि लिअ हम कहलहुँ 50% दर छूट छै, कखनो काल ओ 60% 70% भऽ सकैए। जेना हम किछु दिन एखन टिकट बेचने छलियै, 15,000के टिकट 3700मे बेचलियै। ऑनलाइन छै 15,000, हम 3700मे देलियै हँ, 4000मे देलियै हँ, 4500मे देलियै हँ। तऽ ओतऽ देखबै तऽ अहाँके 70-75% भऽ सकैए। कखनो काल की होइ छै तऽ 10% होइ छै, 15% होइ छै। ओहि कालमे किछु लोक कहै छथिन जे कहै छियै 50% तऽ दऽ रहल छियै, ऑनलाइनसँ तऽ 500 सस्ता छै, 700 छै, 200 छै, कहि सकै छियै। लेकिन अहाँ एवरेज देखबै तऽ 30-35% सालाना भऽ जाइ छै। केओ आदमी जे सालमे लाख 2 लाख रुपैआ खर्चा करै छथिन, हुनका अहाँ यदि 30-35% बचा कऽ दै छियै, सपोज that 2 lakh केओ खर्चा करै छथिन, तऽ 70,000। 70,000 तऽ 1,30,000 देबाक छै, 70,000 बचा कऽ, तऽ ओ बड़का अमाउंट भऽ जाइ छै। साथ साथ बोर्डिंग पास हमही दऽ देब, कोनो इन्फेंटके समस्या छै तऽ ओ तऽ हमही दऽ देब, एयरपोर्टमे कोनो प्रॉब्लम छै तऽ हम असिस्टेंट दऽ देब, किएकि एयरपोर्टोके लोक हमरे सँ टिकट लै छथिन। तऽ कॉल केलियै, हिनका ई दिक्कत छै, कनि देख लेबनि। कोनो सामाने ज्यादा भऽ गेलै तऽ 500 रुपैआ किलो हेबऽ लगै छै, तऽ कॉल कऽ देलथि, कनि देख लेबनि हिनका, कोनो बात नहि छै। तऽ ओतऽ दोसर किछु किछु की होइ छै तऽ टेक्निकलिटी होइ छै। जेना एगो एग्जाम्पल, छोट एग्जाम्पल दै छी, पैघ नहि कहि सकै छी, किएकि हमर व्यापार छी तऽ सभटा सिक्रेट नहि बता सकै छी। जतेक बता सकै। आब जतेक बता सकै छी से कहै छी। जेना 15 किलो छै जे अहाँ बैगेज लऽ चेक इन लऽ सकै छी आओर हैंड बैगेज छै 7 किलो लऽ सकै छी। 7 किलोवला जोखाइ नहि छै आमतौर पर, किछु किछु केसके छोड़ि कऽ। ओतऽ अहाँ 10 किलो देबै तऽ चलि जेतै, या नहि तऽ की करू तऽ दूगो ट्रॉलीमे दऽ दियौ, चलि गेल, भऽ गेल, कोनो जोखाइ नहि छै। लेकिन 15 किलोवला जोखाइ छै। 1 किलो ज्यादा भेल तऽ बहुत पाइ लै छै, मतलब 500 रुपैआ तऽ लेबे करत 1 किलोके। आब केओ 1 किलो अचार लऽ जाइ छथिन, दू अचारके दाम 300 छै आ ओ ओतऽ 500 लेतै तऽ अचार लोक ओतऽ फेक नहि देतै? ओहि कालमे जहाँ 3 किलो 4 किलो ज्यादा भऽ गेल तऽ ओ पाइ अहाँके ओ 1500, 2000, 2500 रुपैआ अहाँके चलि गेल। ओहि कालमे जे हमरा कॉल कऽ दी तऽ हम कएटा व्यवस्था लगा सकै छी। एग्जाम्पल दै छी, हम कहब ओहिमे सँ सामान निकालि लिअ 4 किलो आ हैंड बैगेज ताहिमे दऽ दियौ, ओहिमे दूटा ट्रॉलीमे दऽ कऽ चलि जेतै। एकटा ई भेल। दोसर कहि देब हम ई जे चूँकि हम ग्रुपमे टिकट लै छी तऽ अहीँटा नहि, अहाँ एहन 15 आदमी जा रहल छथिन ओतऽ, तऽ बहुत आदमी ओतऽ एहन छथिन जिनका हैंडे बैगेज टा छनि। ओ हैंड बैगेजमे दूटा सामान छनि, किछु नहि छै। हमहीँ सब गाँव जाइ छियै तऽ ऑफिसेसँ चलि गेलहुँ, किछु नहि रहल तऽ हँ, 4 किलो हुनका दऽ दियौन, फेर जाउ अन्दर, कियाकि जहन वापस एतै तऽ नहि जोखाइ छै। जोखाइ कखन छै? सिर्फ जाय काल। एंट्री पॉइंट पर। हँ, तऽ हम कोनो आदमी सेट कऽ देलहुँ। जेना दरभंगामे खास कऽ जे यात्रा करै छी तिनका लेल कहै छी जे अहाँ सामान किछु हिनका दऽ दियौन, अहीँके नम्बर छै। आशुतोष जी, एगो हमर भैयारी छथि, हिनका देख लियौ। ई नहि कहब जे क्लाइंट छथि, हालाँकि रहै सब क्लाइंटे छथिन आ भैयारी छथिन, देख लियौ। किनको डॉक्यूमेंटे मंगेबाक रहै छै तऽ केओ ने केओ तऽ अबिते छथिन, हँ, हिनका दऽ दियौन। सब तऽ नोने रहै छथिन ने ज्यादातर। आब ओ अहाँ एयरपोर्ट जाकऽ लऽ आनू तऽ अहाँ केओ सेम डेमे ओ आबि गेल, एतेक स्पीडो पोस्ट नहि काज करत। तऽ हमरासँ जुड़लासँ कतेक बेनिफिट छै? अच्छा, आओर बतबै छी, आओर कहै छी किछु किछु गप। जेना केओ बच्चा 12 सालसँ कम छै तऽ ओ माय बाप सङ्गे यात्रा करतै या असगर यात्रा नहि कऽ सकैए, ई एयरलाइंसके रूल छै। इन्फेंट छै तऽ माय बाप सङ्गे करतै, नहि करतै तऽ ओकरा लए कोनो सर्टिफिकेट हेबाक चाही जे माय नहि छै या बाप नहि छै या किछु एहन तरहक छै तऽ ओ हॉस्पिटलसँ लिअ। बच्चा 12 सालसँ कम छै, नहि छै, लेकिन ओ हमरासँ टिकट लिअ तऽ ई दिक्कत नहि आयत, कियाकि हम की करबै तऽ हमरा सङ्गे आओरो लोक जाइ छथिन ने, तऽ ओ हुनका सङ्गे अहाँके हम दऽ देब। ओ लोक की हेतै तऽ अहाँके पड़ोसी गाँवके हेता आ हुनको, या हम कहबै हिनका चिन्है छियै, हिनका चिन्है छियै तऽ दऽ देब, या तऽ कोनो एहन लोकके देबै जे हमर 100% ओ विश्वसनीय छै। चूँकि हम मार्केटके आदमी छी, सब हमरा चिन्है छी, तऽ भगैवला आदमी तऽ छी नहि, हमरा पर एतेक भरोसा कऽ सकै छै। लेकिन फ्लाइटसँ जाइ छी तऽ दरभंगा सबमे तऽ एहन ओनाहियो नहि दिक्कत छै। तऽ ई सब बेनिफिट सेहो हमरासँ उठा सकै छी, यानी पाइ तऽ 35%, 30%, 40% बचाइए सकै छी। आ ई सब कोनो गप हेतै तऽ अहाँके बता सकै छी। ई ऑटो बॉक्स कहि रहल छी। एहिके अलावा टेक्निकल सपोर्ट, चूँकि हम एहि बैकग्राउंडसँ छी तऽ बहुत टेक्निकल सपोर्ट दऽ सकै छी जे अहाँ की करू तऽ की नहि हैत, कोन टिकट लिअ। आब जेना केओ कहलक यौ 6 महीना बाद टिकट लेबाक छै, तऽ हुनका हम कहै छियै जे अहाँ एहन टिकट लिअ जे कैंसिलेबल होइ। अहाँ सस्ताके चक्करमे की हैत, मानि लिअ 4000मे हम दै छी, 4000मे ओतोसँ लऽ लेलहुँ, आब अहाँके पता चलल ओ टिकट आब अहाँके कैंसिल करबाक अइ, नहि जेबाक अइ, भदवा भऽ गेलै या छुतका भऽ गेलै, कते तरहक समस्या छै। हँ हँ, 36टा होइ छै तऽ नहि हेतै आब। तऽ अहाँके हम सजेस्ट करब जे हमरासँ टिकट लिअ, ओ हमके रिफंडेबल कऽ देब, कखनो 100% कऽ देब या 5 साल लऽ कऽ कऽ देब, कखनो काल 15 साल लऽ कऽ दऽ देब। तऽ अहाँके 15 साल या 5 साल लगैया तऽ सेफ छी। हँ, नहि जेबाक तऽ कैंसिल करा लेब, कोनो दिक्कत नहि। लेकिन अहाँ मानि लिअ 10,000के टिकट लऽ लेलहुँ या 4,000 या 5,000के लऽ लेलहुँ, 5 आदमी छै आ सभटा ओ छै, बुड़ि जायत पाइ। एहनमे तऽ डिस्टर्ब भऽ सकै छी। तऽ हमरासँ जुड़ू, उचित सलाह सेहो भेटत, सस्ता टिकटके साथ साथ उचित सलाहो भेटत, किएकि हमर ई डोमेन छी, हम टेक्निकली बेसी साउंड छी एहिमे टूरिज्मके चाहे टिकटिंगसँ, क्योंकि एम ए डी एस केने छियै। एम ए डी एस एगो सॉफ्टवेयर होइ छै जाहिमे टिकटिंगके कोर्स कयल जाइ छै। तऽ अहाँ कहबै हमरो काटल अबैए, काटल अबैए अलग गप छै ने, लेकिन अहाँके आब एम ए डी एस पर काटल थोड़े अबैए। अहाँ आब केओ आदमी बिजनेस करै छथिन, ओ सस्ता टिकट ओतेक नहि दऽ सकै छथिन जतेक हम दऽ सकै छी, किएकि हम की करबै तऽ जतेक प्लेटफॉर्म छै टिकटिंगके, सब प्लेटफॉर्मसँ टिकट निकालबै, जे सस्ता हेतै से हम बेचबै या कोट करबै। आम आदमी लग एतेक प्लेटफॉर्म एवेलेबले नहि छै। ओ की करथिन तऽ फल्लाँके कॉल करथिन, अहाँ लगाए, अहाँ लगाए, अहाँ लगाए, जकरा जकरा कॉल करै छथिन ओकरा लग खुदे नहि ओ रेट छै या खुदे नहि ओ नॉलेज छै, तऽ अहाँके कतऽसँ कऽ कऽ देता देबै। आ दोसर गप, करबे करता तऽ हुनकर रेट बहुत ज्यादा हेतै। जेनाकि ओ टिकटिंग अइ हमरा टूरिज्ममे आ ट्रेवलमे कनि मनि इएह अन्तर छै। अहाँके एक आओर पुछने छलहुँ तऽ कहि दी, टूरिज्ममे जे काज करैए टिकटिंग हेतै ने, ओ 1.25 लाख सैलरी हेतै ओकर कमसँ कम। एतऽ जे बिजनेस शुरू करै छै ओ ई सोचि कऽ नहि शुरू करै छै, खास कऽ मिथिलामे 1.25 लाख कमायब, सोचै छी जे पान दोकान कऽ ली, 10-20 हजार खर्चा चलि जायत। तऽ टूरिज्मो इंडस्ट्रीमे एहने लोक छै, तऽ ओ अहाँके कतऽ सस्ता दऽ देबै? जाहि आदमीके खुदेके वैल्यू 15-20 हजार 50 हजार छै, ओ आदमी अहाँके नहि दऽ सकैए। हमरा सब एहन आदमी एहि दुआरे दऽ सकैए कि खुदके वैल्यू बनेने छियै 6 सालमे, खुद मैनेजमेंट कऽ के आयल छियै। नौकरियो करै छलियै तऽ 10 साल 12 साल पहिलैयो हमर सैलरी छलै 4 लाख 5 लाख 6 लाख रुपैआ सालाना पैकेज कहै छी ओहि समयमे, आइसँ 10-12 साल पहिलैयो हमरा मतलब ओहि समयमे मानि लिअ 60 भेटै छलै हँ तऽ 12 छक 72, 7 20 छलै। आइके डेटमे ओ 2 लाख रुपैआ हेतै सैलरी, 2 लाख 2.5 लाख रुपैआ। तऽ एतऽ वैल्यूएबल लोक छै जे नीक सजेशनो दऽ सकैए आ नीक रेटो निकालि सकैए। ककरो कहबै अहाँ लग की यऽ, अहाँ लग की यऽ, सब लग पंगा रहै छै। जेना कोनो सामान बता दै छै, टिकटिंगोमे होइ छै जे पहिने 400 रुपैआ बेचनाइ एगो टी शर्ट शुरू केलकै आ बादमे वएह टी शर्टके 100 रुपैआ बेचै छै। किएकि यदि 200 मे ओ खरीदने छै तऽ पहिले 200 दऽ कऽ प्रॉफिट निकालकै हँ, बादमे ओ बोझ भऽ गेलै तऽ 100 रुपैआ निकालि रहल छै आ ओ 200 तऽ प्रॉफिटमे ओ की करतै, मैनेज करतै। तऽ हमहूँ सब एना करै छियै। आब एना छठिके टिकट छै एखन 12,000 15,000 बिका रहल छै, 12-15 हजार बेसी भेलै। केहनो आदमी हुए तऽ 12-15 हजार यदि केओ फैमिली 4 आदमीके लऽ कऽ जाइ छै तऽ 12 48, एतबे नहि अबैयो कालमे 48 लागत, 1 लाख लगाउ। मैथिल लोक अक्सर यदि सिर्फ सवर्णके बात करी तऽ ओ मिडिल अपर मिडिल क्लास छथिन, अपर बहुत कम छथिन। तऽ बाँकी जे कास्ट छथिन ओहिमे तऽ अपरके तऽ बाते नहि करू, बेसी छथिन। किछु परसेंटेज कतहु किछु भऽ सकैए, बहुतो लोक छथिन मैथिलीमे, एहन कोनो बात नहि छै। ओहि आदमी लेल 1 लाख रुपैआ लगेनाइ बहुत बड़का चीज छै। ओ 2 लाखके बजट बना कऽ जाइ छै उपनयन करब, बहुत लोक किछु बजट बना कऽ जाइ छै बियाह करब, ओ 1 लाख नहि देबऽ चाहै छै। हालाँकि तैयो लोक दै छै, एहन कोनो बात नहि छै। जहन जरूरत पड़ै छै तऽ लोक किछो दै छै, 20 हजारमे टिकट लऽ कऽ जाइ छै। तऽ ओहि कालमे हम बहुत मैनेज करै छी। एखन एगो कंसर्न भेल छलै जिनकर बाबूजी एगो आदमीके गुजरि गेल छलखिन हेँ, हुनका टिकट टिकटके व्यवस्था नहि छलनि हेँ, किछु ऑटो बॉक्स नहि गप करब, हुनका हम 20 हजारमे 5 आदमीके टिकट देलियनि। ओ टिकट पहिले गप छलै जे एगो टिकटके दाम 25 हजार छलै, देख लियौ। हम हुनका 20 हजारमे 5 टिकट देलियनि हेँ आ 25 हजारके एगो टिकट छलै, ओ तऽ छोड़ू ओकरा गोली मारू, मानि लिअ 25 हजार ककरो बाप मरल छै इंतजाम कऽ लेतै 1.25 लाखके, लेकिन ओ फ्लाइटमे सीटे नहि छलै। तऽ बेसी गप नहि कहब ओ केना केलियै से, लेकिन हुनका हम व्यवस्था कऽ कऽ देलियनि, ओ आदमी गेलखिन। आ ओहि आदमीके कतहु टिकट होइ छै आ सुनैत हैब तऽ अहाँ खराब नहि मानब, ओ आदमीके आब 5 हजारके टिकट 6 हजारमे बेचबै ने, केओ आदमी 55 सएमे देतै तऽ ओ नहि लेतै ओतऽ टिकट, किएकि ओ कखनो काल लोक जरूरत देखै छै। आब छठिमे 15 हजारके टिकट छै, आब मानि कऽ चलू हम 6.5 हजारमे दऽ रहल छियै या दै छियै बेसी काल, तऽ 6.5 हजार 15 हजारमे बहुत अन्तर छै ने। ओहि कालमे यदि ओहि बन्दाके 8.5 हजार बचि रहल छै, यदि 4 आदमी छै 32 अबै जबैके 65-70 हजार रुपैआ, तऽ ओ आदमी कहियो नहि दोसर लग जेतै। हमर कोशिश रहैए जे किछु एहन यूनिक सर्विस दियै जाहिसँ ओ हमरा जुड़ल रहै, एक गप। दोसर गप होइ छै हरेक प्लेटफॉर्मपर हम भेँट केलहुँ, कोनो 5 स्टार होटल रहलै या अहाँ कॉन्स्टिट्यूशन क्लब रहलै, एखन डेली कतहु ने कतहु प्रोग्राम होइ छै तऽ ओ अबै छै, तऽ ओ हमरा लग रेटो नहि देखै छै, एहन कोनो बात नहि छै। हालाँकि बहुत लोक देखै छै देलियै, आ जेना पाइ देबऽ चाहलहुँ तेना लऽ लेलहुँ, कोनो दिक्कत नहि छै। कहत हम एहि मोडमे देबऽ चाहै छी, हँ कोनो दिक्कत नहि छै। सालमे पाइयो बचा कऽ देलियै, एगो रिलेशनो मेंटेन भेलै, कोनो दिक्कत भेलै तऽ सेहो केलियै, लोकक काज भेलै तऽ सेहो कऽ देलियै। आओर दरभंगामे पाइ दियौ, मधुबनीमे दियौ, हमर गामपर जाकऽ पाइ दऽ दियौ, मुजफ्फरपुरमे पाइ दऽ दियौ, पटनामे दऽ दियौ, दिल्लीमे, कोनो अहाँके जतऽ जे अइ, कोनो आओर काज अइ तऽ हमरासँ काज करा लेलक तऽ ओकर बेनिफिट होइ छै। तऽ हम सस्ता टिकटे टा नहि बेचै छियै, हम सस्ता सर्विस दै छियै आ सुलभ दै छियै। आओर हमर एक्सेसिबिलिटी 24/7 के साथ साथ ने पूरा नेटवर्कमे छै, मतलब इण्डियेमे छै। तऽ हमरासँ कमसँ कम 6500 एजेंट जुड़ल छै जे इण्डियाके हर कोनसँ छै। अहाँके कतहु कोनो काज भऽ गेल तऽ अहाँ लग गाड़ी लऽ कऽ पहुँच जायत, भले अहाँ पाइ दियै नहि दियै, अहाँके सुविधा भेट जायत। हमरासँ जुड़ै लए मल्टीपल कारण छै। हँ, किछु किछु हमर कॉम्पिटिटर छथि, ओ जरूरी छै। जरूरी एहि दुआरे छै कि मिथिलामे हमहीँ टा टिकट बेचबै ई नीक गप छै, आओरो लोक बेचबाक चाही ने, आओरो लोकके चलबाक चाही ने। तऽ हमरा सन हम चाहबै जे आओरो लोक एहिमे अबू। ओ जहन एजेंट बनतै ने टिकट बेचतै तऽ हम बड़का वेंडर बनि जेबै। तहन कहबै जे एगो काज छै जे अहाँ टिकट हमर बेचू, कोनो दिक्कत नहि छै। आओर बता दै छी, हम कहै तऽ छियै जे हम सबसँ पैघ सेलर छी आ छी हो, लेकिन एखनो तक हम 10% टिकट बेचै छी, 8%, 7%, 9% दरभंगाके। ओतऽ 1500 1600 लोक डेली चढ़ै छै फ्लाइट। एखन किछु कम भऽ गेलै कियाकि एकेटा फ्लाइट भऽ गेलै, बम्बइ एखन बन्द छै आ फेर चालू भऽ गेलै 4 अगस्तसँ। तऽ हम सोचू कतेक काज बाँकी छै ओतऽ। मतलब हम सबसँ बेसी बेचै छियै 7-8% बेचै छियै, 10%के अन्दर छै, तऽ कतेक काज ओतऽ छै। 93% लगभगमे। 93% नहि, ओहोसँ बेसी। एहि दुआरे बेसी कहियौ कियाकि हम जे एखन कहलहुँ परसेंटेजमे, ओहिमे हैदराबाद आओर कलकत्ता नहि छै। हैदराबाद कलकत्ता जोड़ली तऽ हम करै छियै 4-5% काज। ओतऽ बेसी हमर सेल आउट नहि यऽ कियाकि डायरेक्ट स्पाइस जेट नहि छै आ इंडिगोमे एते सुविधा नहि छै जते स्पाइस जेटमे छै, कियाकि D-3, 5, 7 दै छै तऽ फेर ओहिमे बेसी पंगा भऽ जाइ छै। तऽ हमसब ओते नहि बेचै छियै। जखने कहलक तऽ ठीक छै ई रेट छै, ओहिमे 100, 200, 500 के अन्तर होइ छै यदि केओ हैदराबाद या दरभंगा लै छथिन। हँ, हैदराबादमे किछु किछु रेट हम बेचलियै हन जाहिमे बहुत बहुत रहलै हन, लेकिन हमेशा नहि रहै छै हैदराबाद, दरभंगो हमेशा, सॉरी कलकत्तो हमेशा नहि रहै छै। लेकिन दिल्ली, बम्बइ आओर बेंगलोर हमेशा अहाँके नीक रेट भेट जायत जखन अहाँ लेबऽ चाही। कखनो काल नहि भेटत तैयो लऽ लिअ, एहि दुआरे लिअ कि अगिला टिकट अहाँ लेबै ने तऽ फेर मैनेज कऽ देब। अहाँ ई सोचि लेलियै जे एहिबेर रेट नहि देलक अगिला बेर नहि दिअ, एहन नहि। अहाँ रेट लिअ, नहि अहाँके सुविधा देत ऑनलाइन लऽ लिअ, कोनो दिक्कत नहि, लेकिन फेर अगिला बेर आउ कियाकि एहिबेर भऽ सकैए हम आधामे दऽ दी। तऽ कखनो प्री एजम्पशन जे पूर्वानुमान कहै छै ने, से एहि एगो रेटके आधार पर नहि लिअ। ई परसेप्शन नहि बना के एहि बेर नहि भेटलै रेट छलै तऽ अगिला बेर नहि भेटल। हँ, एक बेर बहुत कहलियै, एक बेर अहाँके कहलहुँ लेकिन रेट नहि छलै। अरे भाइ, एक बेर कहलहुँ ने, की हेतै, दोबारा लऽ लिअ। अहाँके ई थोड़े कहै छै हमरासँ लेबैए पड़त, अहाँ रेट लऽ लिअ ने, की दिक्कत छै, पुछियौ एक बेर। हँ, आओर दोसर गप मैथिल जनसँ एकटा आओरो हम आग्रह करबनि, कखनो काल रेट टू रेट लगायत तैयो लऽ लियौ ने, पाइ मिथिलामे तऽ जा रहल छै भाइ। हम बढ़बै ने, हम बढ़बै तऽ कते मैथिल संस्थाके, कते लोकके ओकरा हम पोषण देबै, बात बुझियौ, कोनो ने कोनो रूपमे, चाहे स्पॉन्सरशिपमे दऽ दियै या कोनो आओर हेल्प कऽ दियै, या कते लोक रहै छै। आब एते गप भऽ रहल छै तऽ कोनो बड़ाइ नहि करब। आब हॉस्पिटलवला इमरजेंसीवला छै, बहुत एहन लोक छै यौ हमरा इमरजेंसीमे जेबाक पाइ नहि यऽ, तऽ हम कहबै कते पाइ? तऽ 2000। ठीक छै, कोनो बात नहि छै। अहाँ कोइ बिजनेस पॉइंट ऑफ व्यू सँ देखियौ तहन तऽ 4000के टिकट 2000मे किया देबै? 2000मे खरीदो नहि, 3800मे खरीदे, लेकिन तैयो दऽ दै छियै जे कोनो छै तऽ मिथिले लोकके हेतै। एखनो स्वास्थ्य व्यवस्था ओतऽ बहुत खराब छै अपन मिथिलामे। लोक एतऽ इलाज करबै लए अबै छै, ओकरा लग पाइ नहि रहै छै, ओतऽ सुविधा नहि रहै, जाइतो छियै ओतऽसँ। आब तऽ एयरपोर्ट पर लोकके पता चलि गेलै हँ तऽ एयरपोर्टसँ कॉल कऽ गेल, यौ हिनका ई दिक्कत छनि, की कयल जेतै ओतऽ, तऽ ओकरा सुविधा देल जाइ छै, कोनो बात नहि छै, अहाँ करियौ। तऽ जुड़लासँ कते तरहक गप होइ छै, बहुत लोक जनै छथिन तऽ ठीक छै, बाँकी ऑन कैमरा ई सब बजैके कोनो बहुत जरूरी नहि रहै छै। हँ, लेकिन ठीक छै, अहाँ हमरासँ जुड़ै छी तऽ कते तरहक बेनिफिट उठा सकै छी। एकटा चीज हम कनि कमर्शियल पॉइंटसँ हटि कऽ पूछऽ चाहै छी एयरपोर्ट, दरभंगा एयरपोर्टके लऽ कऽ, कि दरभंगा एयरपोर्टमे कखनो कतहुके फ्लाइट बन्द भऽ जाइ छै, कखनो कतहुके चालू भऽ जाइ छै। दोसर बात, ई अहाँके कम्पनीके लेल नहि, हम ओवरऑल एकटा मास लेवल पर पूछि रहल छी जे 18-20 टा जिला दरभंगा एयरपोर्टसँ जुड़ल छै। जी जी। रेट मतलब 20,000, 25,000, 30,000, 35,000, 40,000 तक टिकट पहुँच जाइ छै दरभंगामे। ई किया भऽ रहल छै आओर ई कहिया तक मतलब एना सम्भावना छै कि चलैत रहतै एहिना? की समस्या छै कहै छी, कियाकि हम एहि पर पॉलिटिकली तऽ बहुत बया आरोप प्रत्यारोप लगैत रहै छै, बीजेपी जेडीयू बहुत भऽ रहल छै, लेकिन हम एक्चुअल फैक्ट अहाँके, चूँकि अहाँ एहि प्रोफेशनमे छियै, इहो 6 साल 7 सालसँ अपन बिजनेसमे छियै, 6-7 सालके अहाँके अनुभव अइ, 12-13 सालके लगभगमे ओवरऑल एक्सपीरियंस अइ, तऽ की रीजन छै एकर? हम ई नॉन पॉलिटिकल चीज एहि पर जानऽ चाहै छी। पहिले तऽ एकटा बहुत नीक खबरि अइ जे दऽ दै छी अहाँके एहि पॉइंट ऑफ व्यू सँ। स्पाइस जेटके 3 सालके करारनामा छलै हँ एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियासँ या भारत सरकारसँ या दरभंगा एयरपोर्टसँ, जे किछु कहि दियौ, ई चलेनहार जे छथि से स्पाइसे जेट छथि। तऽ पहिल जे रेट बढ़ैके कारण छै जे ओ 3 साल तक स्पाइसे जेटके मनमर्जी चलतै, बाँकी ककरो नहि चलतै। एकटा तऽ से गप भऽ गेल। यदि केओ दोसर एयरलाइंस एतै तऽ स्पाइस जेटसँ ओकरा एन ओ सी लेबऽ पड़तै जेना इंडिगो हैदराबाद लेल आओर कलकत्ता लेल चला रहल छथिन। तऽ एहि दुआरे ओ चला रहल छथिन कियाकि स्पाइस जेट लग एते क्राफ्टे नहि छै जे ओतऽ चलेतै। तऽ कहलकै हँ ठीक, तू चला ले, बदलामे पता नहि इंटरनल जे किछु गप होइ। जखन ककरो मोनोपोली हेतै, एकाधिकार हेतै, तऽ अपना हिसाबसँ रेट तय करतै। एग्जाम्पल लेल कए बेर हम आवाजो उठेलियै ओहि बीचमे जे दरभंगा दिल्लीसँ जतेक दूरी पटनाके छै ओतबे दूरी दरभंगाके छै, बाय एयर ओतबे दूरी छै, 10 20 50 किलोमीटर हवाई दूरीमे ओतेक नहि देखल जाइ छै। तऽ किराया जहन स्टार्टिंग फेयर पटनाके 2000 छै तऽ दरभंगाके 4000 किया हेतै? एगो एहि दुआरे हेतै कि ओ की केने छै, ओहि लए रिसर्च कऽ कऽ रिस्क लऽ कऽ एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियासँ, दरभंगा एयरपोर्टसँ, ओतुका लोकल अथॉरिटीसँ, भारत सरकारसँ, उड्डयन मंत्रालयसँ, जकरा एविएशन मिनिस्ट्री करै छै, ततऽ कहने छै हम चलेबो लेकिन हमर ई टर्म रहत। तऽ ओहि कालमे सभटा टर्म ओकर मानल गेलै तहन चलायल गेलै। तऽ मानल गेलै तऽ कमाइके प्रयास करतै ने। बहुत होइ की छै, जहन कोनो नया एयरपोर्ट पर अहाँ अपन फ्लाइट लॉन्च करबै, उतारबै, तऽ भऽ सकैए नहि चलै, नहि चलै तऽ बड़का घाटा लगै छै ओतऽ। आ बहुत सारा एयरपोर्ट छै तऽ बेनिफिट होइ छै, जतऽ बेनिफिट छै ततऽ ततेक कमेतै, जतऽ कतहु दोसर ठाम घाटा लगै तऽ ओतऽ ओतऽ की करतै, कयल जाय, ओकरा ओतऽ पूर्ति कयल जाय, तऽ मैनेज करऽ चाहै छै। नम्बर एक गप भऽ गेल। ई नवम्बर ई 2023मे समाप्त भऽ जेतै कॉन्ट्रैक्ट, समाप्त भऽ जेतै। एतऽ दोसरो हम एखन एयर आकाशा एयरसँ बात कऽ रहल छी जे अहाँ चलाउ, इंडिगोसँ सेहो बात चलि रहल छै जे अहाँ चलाउ, बाँकी सेगमेंट लऽ कऽ तऽ ई किराया कम भऽ जेतै, गारंटी एहि बात। कॉम्पिटिशन जे बढ़तै। हँ, कॉम्पिटिशन बढ़तै। दोसर, हँ, कॉम्पिटिशनो बढ़तै आ दोसर गप ओकर मोनोपोली समाप्त भऽ गेलै ने, तहन तऽ लोक मार्केट जे होइ छै आमतौर पर। एगो आओर नया गप कहै छी अहाँके अपन बिहारके बारेमे। बिहार आगाँ किया नहि बढ़ै छै, ओहिमे एकटा कारण हम बहुत लोकके सुनै छियै, लेकिन चूँकि हम UPSC के स्टूडेंट रहल छी, पढ़ेने छी, तऽ हम किछु दोसर नजरिया रखै छी। मार्केट जे चलै छै ओ माँग आओर पूर्तिके नियम पर, डिमांड आओर सप्लाईके नियम पर, लेकिन बिहार अलग छै, बिहार अलग छै। आब कभी बिहार कोनो मार्केटसँ अलग छै? लेकिन अलग किया छै से कहै छै। छठिमे अहाँ गाँव जेबै, अहाँ कहू छठिमे एतै के? केओ नहि एतै। तऽ नहि जे एतै तऽ ओ एयरलाइंस एतऽसँ ओतऽ लऽ जेतै, जाहिर सी बात छै ओतऽसँ खालिए टा एतै ओ, या बहुत कम लोक रहतै। एहिमे तऽ अहाँ भारतके मुसलमानके धन्यवाद दियौ जे मार्केटके ओ बैलेंस कऽ कऽ रखने छै, नहि तऽ मार्केटे खराब भऽ जेतै एतऽ, किएकि ओकरा तऽ छठि नहि होइ छै तऽ ओ अबै छै तऽ किछु हद तक ओ मैनेज करै छै। लेकिन एक अहाँ कहू छठिमे जहन दुनू दिसका किराया ओ देतै तऽ ओ किराया बढ़तै कि नहि बढ़तै? यानी 4 के 8 तऽ ओनाहियो भऽ जेबाक चाही ने। प्रीमियमके आधार पर किछु लोक पहिले बुक कऽ लेलकै तऽ ओ 8 के 16 भऽ गेलै, ओ 16 के 32 भऽ जेतै, ओ 40 जेतै, ताहि दुआरे जेतै। एकटा कारण तऽ ई भऽ गेल जे कखनो काल लोक सिर्फ जाइ छै, अबै छैहे नहि, तऽ ओ दुनू जोड़ै छै। एकटा गप ई भऽ गेल। दोसर गप फ्लाइटमे की होइ छै ने, जेना लगन भेलै या दिवाली छठि भेलै तऽ ट्रेन टिकट 4 महीना पहिले बुकिंग शुरू होइ छै ट्रेन टिकटके, आओर फ्लाइटके टिकटके शुरू होइ छै आमतौर पर 1 साल पहिले। ट्रेन टिकटके बात करै कहि दै छी जे 4 महीना पहिले अहाँ की हेतै, अहाँ अपने बुते काटल नहि हैत छठि तठिके टिकट, दिवालीके टिकट, खास कऽ बम्बई सबसँ जाइ छै, दिल्लियो सबसँ खुजै छै, 2 सेकंड बाद 165 वेटिंग चलि जाइ छै। फ्लाइटो टिकटमे की होइ छै तऽ ओ प्रीमियम छियै फ्लाइट टिकट। रेलवेमे की होइ छै तऽ एके रङ्ग किराया छै, ओ अहाँके 1 सेकंडमे कटि जाय या 1 दिन पहिले काटी, एक रङ्ग किराया छै, ओकर कोनो बढ़ै घटै नहि छै। आब तऽ प्रीमियम तत्काल एलै हँ, ओकर बाद छोड़ि देल जायत। फ्लाइटमे 1 साल पहिले बुकिंग भेलै, जकरा जकरा बुझल छै ओ की केलक, अपन 4000मे जखने शुरुआत भेलै काटि कऽ दऽ देलकै, ओ 4000 गेलै 4500, 5000, 6000, 7000, 8000। अहाँ देखबै जे 11 महीना पहिले, चूँकि ओ स्टार्टिंग दिन जो स्टार्टिंग फेयर छलै ओ तऽ कटि गेलै, ताहिके बाद ओ फेयरके दाम ओही दिन देखबै 15,000 भऽ गेलै। एक गप। दोसर गप, एयरलाइंस बेवकूफ तऽ छै नहि ने, ओकरो बुझल छै जे ओहि दिन तऽ लोक जेबे करतै ने, तऽ ओ खोलबे केलक 4000के जगह 14,000सँ, 10,000सँ, 12,000सँ। आओर ट्रेनके टिकटके बारेमे एगो टेक्निकल कहि दै छी, हम ट्रेन टिकटके सेहो एक्सपर्ट छी। एगो जे केओ ट्रेन टिकट काटी ओकरा कहि दै छी जे 1 से 150 वेटिंग हुए ने 200 तैयो लऽ ली, ओहो टिकट अहाँके कन्फर्म भऽ जायत। आमतौर पर नहि हैत, लेकिन ओहि ओ जे ओपनिंग टिकट ओकरा कहै छै ओहिमे भऽ जायत। कारण ई छै जे ई गप ट्रेनोके मतलब रेलो मंत्रालयके बुझल छै जे रेल IRCTC या रेल सिस्टम छै ओकरो बुझल छै। ओ की करै छै तऽ मानिके चलू 800 सीट छै तऽ ओ 400 सीट दै छै, खोलै छै, 400 सीट बुक भेलै, ताहिके बाद 165 वोटिंग हो गेलै, तऽ ओ जे बाँकी 400 बचलै से 165टा वलाके देतै। पहिले 400 कन्फर्म जेतै, ताहिके बाद 200 तक, लगभग 200, एग्जैक्ट नहि फिगर है, 200 तक RAC जेतै, ताहिके बाद 200 तक, ताहिके बादो टिकट कटतै, एतै, बहुत किछु हेतै। तऽ तऽ ओहिमे जे बेसियो भऽ जाय ने तऽ घबराइके नहि छै। हालाँकि 300 हो जाए तऽ नहि हैत, ओ कनि ज्यादा बेसी भऽ गेलै, कियाकि पहिले तऽ कन्फर्मवला गेलै, फेर आर ए सी के कन्फर्म करतै, फेर वेटिंगके आर ए सी करतै, एना होइ छै, सिस्टम होइ छै। तऽ बेसियो रहए तऽ कऽ ली। फ्लाइट टिकटमे चूँकि अहाँ फ्लाइटके बात कऽ रहल छी, तऽ फ्लाइटमे बता दी 1 साल पहिले शुरू भेलै, ओ महगा खरीदलकै, ओहिमे किछु लोक जे सस्ता एलै 6000 7000 8000 तक गेलै तऽ लोक बुक कऽ लेलकै, ताहिके बाद की भेलै तऽ ओ बेसी भऽ गेलै। एहिके अलावा किछु किछु गप छै, टेक्निकल छै, तऽ ओ ऑन कैमरा नहि कहब, ओहिमे आओरो किछु बात छै जाहि कारण महग होइ छै। आ ओ समय एतै तऽ दोसर कहियो इंटरव्यू आयत, ओहिमे हम कहब ओहिमे जे आओरो एगो कारण छै होइ छै। दोसर प्रश्न पूछि लिअ। तऽ चलू, आब अहाँके जे छै से हमरा लागैए कि बहुत डिटेलमे शंकर भाई जे छै से बतेलथि, आओर ओहिमे हम चाहबनि कि लास्टमे एक बेर फेर ओ मैथिलीमे एक बेर ई बता देथिन कि ओ जे पी एल सँ अहाँ की की सर्विस लऽ सकै छियै फ्लाइटके अलावा। तऽ हम चाहब मैथिलीमे एक बेर इन शॉर्ट बता दियौ, ओहिके बाद हम इंटरव्यूके जे छै से एतऽ समाप्त करबै, कियाकि अमूमन हम फेर वएह बात कहब कि लोग अहाँके फ्लाइट सर्विसके लेल तऽ अप्रोच करै छथि, लेकिन बाँकी चीज अहाँ जे सर्विस प्रोवाइड करबै छियै ओकरो बारेमे कनिक बता दियौ, जेना करेंसी एक्सचेंज भऽ गेलै या बाँकी टूरिज्म भऽ गेलै, ओहिके बारेमे कनि इन शॉर्ट बता दियौ। देखियौ, ई एशियाके सबसँ महग जगह छियै कनॉट प्लेस। एतऽ हम बैसल छी तऽ सिर्फ फ्लाइट टिकट लए तऽ बैसबै नहि, आ फ्लाइट टिकट लए बैसैके जरूरते नहि छै, ओ तऽ अहिना फोन करू, व्हाट्सएप करू, जाइ छै, ओहि लए कोनो ऑफिसके मतलब नहि छै। तऽ ऑफिस लेने छियै तऽ एहि दुआरे लेने छियै कि एतऽ प्रीमियम क्लाइंट हमर बहुत सारा छथिन, जे पैकेज लै छथिन, जे वीकेंड पर जाइ छथिन, जे आउटिंग पर जाइ छथिन, जे आओर हनीमून दिस that जते होइ छै तते जाइ छथिन। तऽ टूरिज्मसँ रिलेटेड जतेक सर्विस छै, जेना सस्ता फ्लाइट टिकटके अलावा होटल लए, वीजा लए, टूर पैकेज लए, फॉरेक्स लए, अहाँ कऽ सकै छी। आओर सबसँ बात एकटा आओर आग्रह कऽ दै छी, हमर ऑफिसमे जखनो कखनो कॉल करी, अहाँके कोनो कखनो दिक्कत भऽ जाय ने तऽ कोनो मैथिलके हम फ्री ऑफ कॉस्ट असिस्टेंट देब। हम बता दी, हम टूरिज्म एक्सपर्ट छी, हमरासँ अहाँ ट्रेवल आ टूरिज्ममे किछो पूछि सकै छी, किछो पूछि सकै छी। एहि इंडस्ट्रीमे हम बहुत नॉलेज रखै छियै, हमर पढ़ाइयो एहिसँ ताहि दुआरे आओर काजो बहुत दिनसँ एहिमे नाक रगड़ि रहल छी, तऽ जाहिर सी बात इएह सिखबै। तऽ अहाँ कतहु फँसि जाइ, कोनो चीजके दिक्कत हुए, भले अहाँ दोसरोसँ बुकिंग करबा ली, कोनो दिक्कत नहि छै। केओ कैंसिल करए, बेसी पाइ लऽ रहल अइ, ठकि रहल अइ, अहाँके लगैए जे हमरा नीकसँ अहाँके असिस्ट नहि कऽ रहल अइ, तऽ हमरा कॉल करू, हम अहाँ ऑफिसमे कॉल करबै, अहाँ कहबै हिनकासँ गप करबाक अइ। अहाँ ऑफिसके कोनो व्हाट्सएप नम्बरपर कॉल करबै तऽ हमरासँ गप हैत, ऑफिसवला बाँकी जे नम्बर छै ओ ऑफिसके लोक उठेथिन। अहाँ कहि देबै जे हुनकासँ गप करा दिअ, जरूरी छै, हमरा तुरन्त कॉल आबि जेतै, ई कहल छै, तऽ अहाँके हम ओ असिस्ट कऽ देब। आ बाँकी कोनो चीजके दिक्कत हुए देशमे विदेशमे, पाइके रुपैआके तऽ ओहो दिक्कत भऽ जाय जे यौ हमरा एखन ई काज अइ नहि भऽ रहल, आब तऽ फँसि गेल छी हम, कतऽसँ हेतै, तऽ अहाँके ओतहि हमर आदमी दऽ देत, अहाँ एतऽ हमरा दऽ दी एक हाथे, ओतऽ हम अहाँके दिया देब। ई हेल्पके पॉइंट ऑफ व्यू छै, हमर बिजनेस नहि छी, एकर कोनो चार्ज नहि लेत। हँ, पाइ रुपैआके कोनो बात हेतै तऽ आब हमरो केओ लोक जेतै तऽ किराया दऽ देबै, अहाँ विदेशके बात करै छी। आ देशोमे कतहु फँसल छी, कोनो चीजके गाड़ीके दिक्कत अइ, होटलके दिक्कत अइ, या फँसि गेल छी, या लोकेके दिक्कत अइ, अहाँ हमरा कॉल करू, कोनो टेक्निकल असिस्टेंट हो या सामाजिक सहायता हो, अहाँके हम 100% देब। आ टिकट सस्ता लिअ, आ कखनो काल फेरसँ कहि दै छी रेट टू रेटो अबै, रेट बढ़िआँ नहियो हुए तैयो अहाँ हमरा सेवा दिअ, ताकि 2 पाइ एतऽ एतै। एहिसँ जे छै से हम ई मिथिलाके लोक आगाँ बढ़तै, आ मिथिलाके जे संस्था रहतै या एहन कोनो जरूरत छै हुनका हम कोशिश करबै जे ओ जे छै से अहाँ द्वारा जे एते हितधारक सहायता कयल गेल हँ से हुनकामे खर्चा कयल जाय। तऽ देखियौ, कुल मिला कऽ ई इंटरव्यूके कंक्लूजन ई भेलै कि एक तऽ ठीक छै टिकटके लेल अहाँसँ फोन करिते छियै, अप्रोच करिते छियै, साथ साथ कखनो कऽ अगर डिस्काउंट नहियो भेट रहल छै तऽ अपन कम्पनी छै, मिथिलाके कम्पनी छै, मिथिलाके एकटा बेटा आगाँ बढ़ि रहल छै तऽ ओकरा सपोर्ट करबाक चाही, पॉइंट वन। दोसर पॉइंट कि सिर्फ टिकटे नहि, अहाँके अगर कतहु धार्मिक स्थल घूमऽ जाय जा रहल छी, कोनो तीर्थ यात्रा पर अपन माँ बाबूजीके या फैमिलीके साथ जाय चाहै छी, कतहु हॉलीडे मनाबऽ चाहै छियै, तऽ कोनो एहन वेबसाइटसँ ट्रिप लेबऽसँ बढ़िआँ छै ओ जे पी एल के सम्पर्क करियौ। ओ जे पी एल ओहोके लेल अहाँके सर्विस प्रोवाइड करत। अहाँ तीर्थ यात्रापर जा रहल छी, ओहियोके लेल सर्विस प्रोवाइड करत। कोनो अहाँके मेडिकल इमरजेंसी अइ, ओहिमे अहाँके अगर कतहु अर्जेंटली जायके अइ तऽ अहाँ ओहियोके लेल सम्पर्क कऽ सकै छी। आओर गलतीसँ अहाँ या जानि जाने अनजानेमे कतहु आओरोसँ टिकट लऽ लेने छी आओर फँसि गेल छी तऽ ओहियोके लेल अहाँ ओ जे पी एल के मदद लऽ सकै छियै। एहिमे लजायके नहि छै कि ठीक छै हम कतहु आओरसँ टिकट लऽ लेलियै तऽ हिनका केना फोन करियै। फोन करियौ, सपोर्ट भेटत। सपोर्ट अहाँके जखन भेटत, अहाँके विश्वास बढ़त तऽ अहाँ दोबारा अपने आप ओ जे पी एल के सम्पर्क करबै। तऽ ई मेन इंटरव्यू छलैए। ई इंटरव्यूके कोनो उद्देश्य ई नहि छलैए कि हम मार्केटिंग कऽ रहल छियै, ई कम्पनीके हमर मार्केटिंगके जरूरत नहि छै। हम चाहै छलियै कि इंटरव्यूके माध्यमसँ जे क्वेरीज छै आ जे सपोर्ट हमरा लागैए कि बहुत लोकके एतेक चीज पतो नहि हेतनि, ओहि पर्पससँ जे छै से से इंटरव्यू करऽके हमर ई उद्देश्य छलै। I hope कि अहाँ सब लेल ई इंटरव्यू बहुत यूजफुल रहत आओर अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। शंकर जीके जे नंबर छनि, ओ जे के जे कंपनी छै, फेरसँ हम कहि दै छी, व्हाट्सएप कॉल अगर करबै तऽ कोनो नंबर पर व्हाट्सएप कॉल करबै तऽ ई उठेता, आओर बाँकी अगर अहाँ वॉइस कॉल कऽ रहल छी तऽ हुनकर जे स्टाफ हेतनि हुनका कहियौन, ओ अहाँसँ सम्पर्क करा देता। तऽ बिना लजेने बिना शरमेने अहाँ ओ जे पी एल के कखनो 24x7 सम्पर्क कऽ सकै छी। आशुतोष झा, मिथिला माइक, दिल्ली।